मरबा मेह मधु मीन मणि मनांतर संग मतांतर के पुजारी मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी। निवेदन जे अपने अपना मोबाइल सँ मिथिला टीवी के अति शीघ्र सब्सक्राइब क लेल जाओ, अन्यथा कियो कतौ कहियो कखनो कहू ना कहि देत जे हम अपने के मिथिला टीवी पर देखेने छी तँ पूछऽ नहि पड़त कतऽ। ज्ञातव्य अछि जे नैयायिक पुरोधा मैथिल शास्त्रविद के शाश्वत उक्ति धूसर धासर बरद किनिह बहिया किनिह कारी शीत चप चप खेत किनिह मुँह चप चप नारी के शाश्वता के प्रमाण संग प्रवेशक दस्तक द चुकलथि मिथिला के नारी मैथिलानी सखी बहिनपा गैर राजनीतिक संस्था के आड़ में सखी बहिनपा के संप्रति अनेका अनेक पुरुष प्रधान संस्था भाई भतीजावाद के समानांतर सन्मुख होमक पाछू कारण जानक लेल अपने के लऽ चलै छी दिल्ली मेघदूत परिसर जतय आयोजित अछि मिथिला मेला। मैथिलानी समूह के सखी बहिनपा ग्रुप द्वारा आयोजित मिथिला मेला में आई फिल्म के प्रोड्यूसर अपना तरफ से हुनका सबके प्रोत्साहित करऽ के लेल सब एक एक स्टॉल पर जाकऽ निरीक्षण कऽ रहल छथि, ओकरा देख रहल छथि, ओकरा समझि रहल छथि आओर ओकरा प्रोत्साहित करऽके लेल एकटा प्रयास कऽ रहल छथि जे अपने वीडियोमे देख रहल छी। ई नई दिल्लीमे आयोजित ई मेला मिथिलाके एकटा पहिल मेला अइ जाहि मेलामे आइ तमाम मैथिल आओर मैथिलानी एलथि हेँ आओर ओ अपन सहभागिता देखेलथि हेँ। श्रीमान आइ अपने ई बतबियौ जे अपने के कोन कोन सामग्री छल लग में? मतलब माछ भात के स्टॉल लगेने छलहुँ हेँ। माछ भात सलाद सब। माछ भात के बारे में मिथिला के जतेक विद्यापति पर्व समारोह होइए ओहिमे कहल जाइए जे 1 क्विंटल माछ हमर खपत भऽ जाइए। आइ एहिठमन बताउ जे कतेक माछ खपत भऽ गेल अहाँके? मतलब लेने छलहुँ हेँ 1 क्विंटल के फ्राई करवा के लेने छलहुँ हेँ जी। अभी तक हमर सबके 50 किलो तऽ खत्म भऽ गेल है। जी। बाकी देखू जेहन। आइ जे 15 लाख रुपया खर्चा कऽ कऽ 15 लाख के बजट बना कऽ ओ 1 क्विंटल माछ बेचलथि, आइ एहिठमन एलाके बादमे हुनकर बजट किछु नहि छनि, जीरो छनि, तहूठमन अपने एतेक बेचत एतेक बिक्री कऽ देलियै, एकर अनुभवके आधार पर बताउ जे अपने कतेक संतुष्ट छियै? हम तऽ बड संतुष्ट छी। मिथिलाके लोग माछ बिना हमर स्लोगन है, अगर देखबै हमर बैनर देखू। ओकर प्रमाण आइ मिथिला के एकटा महान हस्ती लव you दुल्हिन जे सुपरहिट फिल्म छै तकर प्रोड्यूसर आइ अपने के सामने में ठाढ़ छै दुकान पर, अपने के दुकान पर। एकर खुशी आइ अपने के कतेक भऽ रहल है? आइ नहि लागि रहल है जे अपन जे दुकानदारी के सबटा कीमत हासिल कऽ लेलहुँ? मैडम अपने एहिठाम आबि कऽ आइ अपने केहन लागि रहल है? बहुत नीक लागि रहल अछि। मतलब एतनी मैथिल के देख कऽ एक चमन बहुत बहुत बढ़िया, बहुत व्यवस्था भी, मतलब माछ भात फेमस छै। लव you दुल्हिन फिल्म देखलियै मैथिली के? जी हम देखलियै तऽ नहि। नहि देखलियै, की कारण होइ छै? यूट्यूब पर नहि उपलब्ध ये या सिनेमा हॉल में उपलब्ध नहीं ये या इच्छा नहीं है? नहीं नहीं, इच्छा अछि और सिनेमा हॉल में उपलब्ध छलैये जी। दिल्ली में बहुत जगह पर, बट एकटा टाइम के काज ऑफिस जाय वाला संडे का भेटै छै तऽ बढ़िया होइ छै, संडे का छै तऽ बहुत भीड़ छै। जी, जी। ताहि दुआरे बाकी और कोनो दिक्कत नहि छै। बहुत बहुत thank you श्रीमान। जी जी। मैडम आइ मिथिला में जे नहि भेल से आइ अपने सब दिल्ली के राजधानी में कऽ देलहुँ। मिथिला में की नहि भेल से आइ अपने के बतबै छी। मिथिला में या भारतवर्ष में सबसँ लोकप्रिय चीज अछि सिनेमा। सिनेमा में सबसँ महत्वपूर्ण होइत अछि ओकर प्रोड्यूसर जे ओहिमे पैसा लगबैत अछि। आइ ओहि प्रोड्यूसरके आइ अहाँ अपना स्टॉल पर बजा कऽ ठाढ़ करा देलियनि। ई आइ के डेटमे सबसँ सुपर हिट लव यू दुल्हन के प्रोड्यूसर छथि, फाइनेंसर छथि। आइ पाठक जी अपने के स्टॉल पर ठाढ़ छथि, एकर खुशी आइ अपने के कतेक भऽ रहल अइ? बहुत बहुत खुशी भऽ रहल अइ। बुझाइए सपना जेना ई। निश्चित रूपसँ आइ मानऽ पड़त जे मैथिलानी अपन साहसके परिचय देलहुँ हेँ। आइ अपनेके मुँहसँ निकलल जे सपना, निश्चित रूपसँ ई सपना छै। हिंदी जगतके जे प्रोड्यूसर छै ओ कतहु दर्शन नहि दै छथिन, ओ शीशा बन्द गाड़ीमे जाइ छथिन। आइ पाठक जीमे ई एकटा विचार बनलनि जे एकटा मैथिलानीके सहयोग करऽके लेल शहर जमीन पर आबि गेलखिन हेँ, एकटा मैथिलानीके संस्थाके सहयोग करऽके लेल अपन उपस्थिति देखेलखिन हेँ। श्रीमान, आइ अपने ई बतबियौ जे एहि मैथिलानीके काज करैत देख कऽ अपना पैर पर ठाढ़ हुअके कोशिश एकटा प्रयास कऽ रहल छथि, एकर की कतऽ लागि रहल अइ जे भविष्य कतौ शुभ छै? देखियौ, अल्टीमेटली एक चीज छै कि मिथिलानीके बिना मिथिला सम्भव नहि छै। बिल्कुल। चूँकि हम मैथिली भाषाके काज करै छी, मैथिली भाषाके लेल काज करै छी अपना तरीकासँ। साहित्य के लोग होइत ई सब जे काज करै छथिन, हम मिथिला काज करै छी, हम अपन तरीका से काज करै छी। मिथिलानी के बिना मिथिला संभव नहि छै। एहि लेल हिनकर सबके जतऽ कार्यक्रम हेतै, कार्यक्रम हेतै ओतऽ पता छै, अगर हम मैथिल छी तऽ हमरा जाइके पड़त। हँ, आ नहि अगर हम स्पेशल छी, हम अपना घरमे छी। ई हमर कर्तव्य छै जब एहि जगह पर जहाँ मिथिलाके बहिन बेटी जे कुछ करै छथिन दिल्ली में और शहर में, ओहिठाम से अगर पता लागे, निमंत्रण छोड़ि दियौ, निमंत्रण हमरा बिल्कुल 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 जतऽ कतौ मिथिला मैथिली के काज होइतै, ओहि काज में पहुँचैके चाही, ओहि दुआरे एलियै। बिल्कुल, ई बहुत नीक मैसेज। कनेक लेट भेलै हमरा, कनी देरी से एलहुँ। बहुत रास स्टॉल पर जे छै से सामान खत्म भए गेलै, ई मलाल रहत। जी जी फेर कखनो जे छै सखी बहिन के ग्रुप के कतौ स्टॉल लगै छै, अगर पहिले हम आबि सकबै तऽ ज्यादा नीक हेतै। बिल्कुल बिल्कुल। आइ अपने के एतेक प्रोत्साहित केलथि, आइ फिल्म जगत के एकटा सुपर हस्ती, मिथिलांचल के एकटा पहिल नाम आइ अगर लेल जाय तऽ आइ पाठक जी के लेल जाय, जे लव यू दुल्हिन फिल्म बना कऽ सुपर हिट करा देला, ओ हस्ती आइ अपने के दुकान पर ठाढ़ भेलथि, अपने सब बातचीत केलथि। यही सब पैघ उपलब्धि अपने के मेला में आबऽ के बाद कुछ और नहीं है। बहुत बहुत thank you madam. अपने की खरीदलियै, एकर नाम की छियै? झालमुड़ी, झालमुड़ी कचरी। झाल मुरही कचरी। तऽ ई झाल मुरही कचरी के कतऽ प्रसिद्ध छै, ई कोन ठमन छै? बिहारमे, मिथिलामे। मिथिलामे। अपने मैथिलानी छियै तऽ अपने आइ बुझल छलै जे ओहिठमन झाल मुरही बिकेतै आओर माइंड मेकअप कऽ कयल छलियै, बुझल छलै? केहन लागि रहल अइ मेलामे आबि कऽ? नीक लागल। बहुत रास मेला दिल्लीमे लगै छै, टॉपसँ टॉप मेला लगै छै। आइ मैथिलानीके मेलामे एलाके बादमे कतेक रिमार्क दै छियै, कतेक नंबर दै छियै मेलामे आबि कऽ, केहन लागल? 100 में 100। 100 में 100। बहुत बहुत धन्यवाद मैडम। अपने ई जे पकौड़ा तैर कऽ सामनेमे दर्शकके दऽ रहल छियनि, ई कोन कोन चीजके पकौड़ा बनेने छी? तरुआ कहै छी अपने सब मिथिलामे। बेसन आ प्याज के छै। बेसन, प्याज, लहसुन, अदरक, कनि सरसों सब मिला के। अच्छा, तऽ ई अपने के केना कॉन्सेप्ट बनल कि जे मेलामे जेबै आ लोकके मुरही कचरी आर ई तरुआ खुएबै, पकौड़ा खुएबै तऽ ओ सबसँ बेसी बिकेतै? तऽ हमर सबके इम्हरका लोक ई बहुत चीज बहुत पसंद करैया, तऽ हमरा लागल जे एतऽ जायब तऽ सबटा अपने लोक रहत, तऽ हुनको सबके स्वाद वएह हेतै, तऽ एक बेर चखायल जाय। तऽ एहि मेलामे, ई मेला पहिले मेला अइ, एहिसँ पहिलोके अनुभव अपने लगमे अइ? नहि, हम तऽ पहिलुके बेर आयल छियै। पहिले बेर आयल छियै। तऽ आब की बुझाइया जे एहन मेला लगतै तऽ आओर तैयारी कऽ के एबै? हँ, जरूर जरूर। सबके डिमांड छै कि आर बेर से आर बेसी लए जायब। तऽ आइ जे एतेक मैथिल आओर मैथिलानीके बीचमे ठाढ़ भऽ कऽ सबके तरुआ तरि कऽ खुएलियै, आओर घरमे पाहुन अबै छथि तहन कहै छियनि जे साउसके जे अहाँ तरि कऽ खुआउ, तऽ आइ साउस घरमे गेलाके बादमे अपनेके की कहती? हमर साउसे खुआ रहल छथिन। अच्छा, अपने अते लऽ कऽ अपना सेफ्टी पॉइंटके ध्यानमे रखैत अपना साउसोके संगेमे लऽ आयल छियनि। बहुत बहुत धन्यवाद। बुझऽमे आबि गेल जे मैथिलानी बहुत इंटेलिजेंट होइ छथि। ई आइ अपने साबित कऽ देलियनि जे समस्या घरमे आयत ओहिसँ पहिले एहिठाम निदान कऽ लै छी। बहुत बहुत धन्यवाद। आइ अपने हम उम्र मैथिलानीके आइ की संदेश देबऽ चाहै छियनि? आइ अपना पैर पर ठाढ़ भऽ कऽ सामान बेच कऽ पैसा कमा कऽ अपने जे अनुभव भेल ओकर अनुभूतिके आधार पर आइ हुनका की कहऽ चाहै छियनि? मिथिलानीके एहि संदेश देबा चाहै छी जे जे भी हुनर यऽ, आबि कऽ अपन हुनरके देखाउ। आबू, जरूर प्रोत्साहन मिलत, प्रोत्साहित कयल जायत आ बहुत मोनके नीक लागत। फेर अपना अपना आपमे एक बढ़िआँ कॉन्फिडेंस आयल, जाहि खातिर अहाँके हम जेना एखन असगर छी, हमर संगमे केओ नहि, हम एकटा बच्चाके लए गेलहुँ। बच्चाके परफॉर्मेंस रहए कथक डांसोके, सिंगिंगोके आ हमरा स्टॉलो लगेलहुँ, तऽ हमरा बहुत बढ़िआँ अनुभव। हम एहि खातिर सबके कहै छी कि जिनका भी अनुभव अथी छनि। अपनेके हुनर नाम की ये? प्रतिभा चांदम। अपनेके गाम कतऽ भेल है? अररिया भेल। हम पूर्णिया हमर नैहरा या अररिया हमर ससुराल। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। अहिना अहाँ सब आगू बढ़ी, ई शुभकामना। Thank you. श्रीमान, आइ मिथिला के दर्शक के सबसे पहिने अपने एकटा छोट परिचय अपने दियौ, जे अपने नाम, अपने गामक नाम, अपने कतऽ से एलियै? हमर नाम भेल संजय कुमार। हम एतऽ संतनगर बुरारी में रहै छी। पीछा से हम दरभंगा जिला से छी, नरोज बिहारी हमर पंचायत भेल। अच्छा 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 तऽ बड़ा खुशी भेल जे हमरा सबके क्षेत्रसँ जे अपन मिथिला के प्रचार प्रसार करऽ के लेल ई आयोजन भऽ रहल। जी, आइ अपने के हाथ में हम देख रहल छी एकटा पुस्तक। ई पुस्तक खरीदलियै और पाइ देखा दऽ रहल जे अपने के वापस केलथि है, तऽ ई कोन पुस्तक अपने खरीदलियै? सर, ई मिथिला जे अक्षर होइ छै से सीखऽ वाला। पहिले हमसब गाँव में पढ़ाई केने छी। तऽ सब्जेक्ट होइ छलैया जे एकटा मिथिला सब्जेक्ट लेब कि नहि लेब। जी, जी। तऽ ओहि काल में हमसब ध्यान नहीं देली, हमसब साइंस, बायोलॉजी, हिस्ट्री जी, जी। ओहि काल में लेल गए। आइ मन में जिज्ञासा भेल जे कनि अपन भाषो अइ, ताहि पर कनि ध्यान देल जाय। जी, तऽ आइ ई पुस्तक खरीद कऽ अपने के पहिले जे गलती के लिए तकर सुधार करऽ के आइ घड़ी भेट गेल, अवसर भेटल। हाँ, तखने देखलियै जे ओहि टाइम में हम मिथिला सब्जेक्ट नहीं लेलहुँ। तऽ आइ लऽ कऽ कनि अध्ययन करी एकरा बारे में की छै। आइ जखन अपने घर जेबै तऽ ओहिठमन घरमे यदि अपनेके अर्धांगिनी पुछती जे कतऽ गेल छलियै, तऽ कहबनि जे मिथिला मेला गेल छलियै आ मिथिला मेलासँ अहाँ की लऽ कऽ एलहुँ हेँ, तऽ हुनका कहबनि जे एकटा हम पुस्तक लऽ कऽ एलहुँ हेँ, तऽ अपनेके खैर बुझाइए? अर्धांगिनी हमर साथे छथिन, दुनू आदमी साथे एलहुँ हेँ। अच्छा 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 मैडम, आइ अपनेके पुस्तक खरीदलथि, बहुत रास श्रृंगारके चीज एहिठाम उपलब्ध छै, लेकिन पुस्तक खरीदलथि, एतेक हिम्मत केलथि अहाँके संगमे रहि कऽ, अपनेके केहन लागि रहल अइ? बहुत बढ़िआँ लगैए, अपन मिथिलाके खरीदलखिन। आइ मैथिली भाषामे दुकानदार, ओहो दिल्ली राजधानीमे, आ मैथिली भाषाके खरीदार, केहन लागि रहल अइ? बहुत बढ़िआँ लगैए। की एहन इच्छा होइए जे एहन मेला हर 6 महीना पर होइ? हँ, होइए। अगर होइ छै तऽ नीक बात छै। हँ, नीक बात। बहुत बहुत thank you. श्रीमान, आइ अपने ई स्टॉल कतऽ लगेने छियै? मेघदूत परिसरमे लगेने छी, रविन्द्र भवनमे। मिथिला गृह उद्योगके नामसँ हमर ई कार्यक्रम अछि। एहिमे सबटा गृह उद्योगसँ निर्मित जे छै से हमर सामान सब अछि। 10-11 तरहक अचार अछि। आमके, कटहरके, करौनाके, आमराके मिक्स अछि। तकर बाद आमके कुच्चा अइ, नींबू अइ, तकर बाद अदौरी अइ मूँगके आओर उड़ीदके, मुरौरी अछि, बिरिया अछि, सत्तू अछि, मड़ुआके चिक्कस अछि। ई सब सामान लऽ कऽ एहिठाम हम उपस्थित। निश्चित रूपसँ अपने आइ जतेक शब्द कहलियै, ओ शब्द यदि श्रोता सुनता तऽ सबके मुँहसँ पानि खसतनि। जी जी लेकिन आइ अपने ई सबटा सामग्री लऽ कऽ आइ मेघदूत परिसरमे केना उपस्थित भऽ गेलियै? एकर आयोजक के छथि? आयोजक के नाम हमरा नहि पता है, पर सखी बहिनपा कार्यक्रम छै। अच्छा, अच्छा, ओहिमे हमरा हुनकर प्रोपराइटर जे छथि से अमरनाथ मिश्रा जी छथि। अच्छा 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 हुनका ई सूचना भेटल छलै। तऽ आब एखन 3 बाजऽ वाला अइ, अखन तक के आब अहाँके जे सेल छलै, ओहि सेल के आधार पर की लागि रहल है? अपने कतेक संतुष्ट छियै? हम अपन काजसँ पूरा संतुष्ट छी। सेल जे छै से तऽ एखन नहि भेलैए। सेल आब जे छै से जहन घर जहन लोक जाय लगै छथिन, ओहि टाइममे अच्छा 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 सामान सब जे छै बिल्कुल से बिल्कुल खतम। बिल्कुल बिल्कुल एखन शुरुआत छै, ताहिमे ई नहि छै जे बैसले छियै, सेहो गप नहि छै। सेल भऽ रहल छै। भऽ रहल। हँ, लेकिन धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot word press dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।